नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। बजेट स्वीकृत कर राष्ट्रपति देश के दुर्घटना सब बचौने समाजवादी पार्टी के अध्यक्ष भण्डारी के कहब। अशोक राई के नेतृत्व में संघीय समाजवादी पार्टी नेपालक घोषणा। माओवादी अधीनतावादी शैली अपना के सत्ता कब्जा कर में लागल कांग्रेस प्रवक्ता बद्रू के कहब। जनतांत्रिक मधेश मुक्ति टाइगर्स के केंद्रीय समिति के बैसार आई विभिन्न निर्णय सब केलक। प्रधानमंत्री भट्टराई के राजीनामा हल्ला मात्र सहमति के लेल अपने कोनो भी तैयार त्याग कर तैयार रहल प्रधानमंत्री भट्टराई कहब। मिथिलांचल में आइ अक्षय नवमी भव्यता के संग मनाओल जा रहल। राष्ट्रीय समाजवादी पार्टी के अध्यक्ष शरद सिंह भंडारी बजट संबंधी अध्यादेश स्वीकृत कर राष्ट्रपति देश के दुर्घटना में जावा सब बचाव के काज कारण बतौने छलखिन। बजटक अभाव में राज्य संचालन के लेल आबय समस्या के देखैत राष्ट्रपति बाध्यात्मक परिस्थिति में अध्यादेश स्वीकृत कयने भंडारी के तर्क छलनि। राष्ट्रीय समाजवादी पार्टी द्वारा जनकपुर में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में बजट अध्यक्ष भंडारी सहमति बिना राजनीतिक दल सब बजट लाइब कऽ बेईमानी केने आरोप लगौने छलखिन। विगत के प्रतिबद्धता अनुरूप सरकार पूर्ण बजट नहि लाइब कऽ सहमति के वातावरण के अंत केने हुनक कहब छलनि। सरकार विरोध में कांग्रेस एमाले द्वारा घोषित आंदोलन सरकार परिवर्तन के लिए मात्र रहलाक कारणे हुनक पार्टी एहि आंदोलन में सहकार्य नहि करतै भंडारी के कहब छलनि। समष्टिगत विषय में सहमति करबा लेल उपेन्द्र यादव संयुक्त रहल संघीय लोकतांत्रिक मोर्चा के नेतृत्व में हुनकर पार्टी आंदोलन करत जा रहल भंडारी के कहब छलनि। विभिन्न पार्टी से अलग भेल आदिवासी तथा जनजाति नेता सब अशोक राई के अध्यक्षता में संघीय समाजवादी पार्टी नेपालक घोषणा केने अछि। एमाले संघीयता नहि मान्य कहैत नयाँ पार्टी त्याग केने नेता सब जातीय पहिचान सहित के संघीयताबारे नीतिगत स्पष्ट कर नयाँ पार्टी घोषणा केने अछि। पार्टी के महासचिव में राजेन्द्र श्रेष्ठ रहल अछि। नयाँ पार्टी में ब्राह्मण क्षेत्रीय जनजाति मधेसी सबके समेट कर घोषणा पत्र जारी कर लागल जनजाति नेता राजेन्द्र श्रेष्ठ जानकारी देने छलखिन। कांग्रेस सब भरायल कुमार राय लगायत के नेता सब पार्टी के आधारभूत सिद्धांत में असहमति जनौने अछि। पार्टी में आदिवासी जनजाति महासंघक महासचिव अंकाजी शेर्पा, पूर्व अध्यक्ष प्रशांत शेर्पा लगायतक नेता सब सहभागी रहल अछि। नागरिक समाजक अगुवा सब राष्ट्रीयता, लोकतंत्र आ सामाजिक न्याय के अवस्था कमजोर भेल कहैत राष्ट्रीय सहमति की सरकार गठन कर देश के निकास लेबऽ पर बतौने छलखिन। दल सब राजनीतिक तथा संवैधानिक निकास कर बेसी सत्ता केन्द्रित राजनीति में लागल बतबैत राजनीतिक दलक नेता सब प्रति औसब आक्रोश व्यक्त कयने छल। राष्ट्रीयता, लोकतंत्र आ सामाजिक न्याय के लेल नागरिक अभियान आइ काठमांडू के शांति वाटिका में कयने दबाव सभा के संबोधन करैत राजनीतिक शास्त्री लाल बाबू यादव एकीकृत नेकपा माओवादी लोकतांत्रिक गणतंत्र के नाम में जातीय राज्य स्थापना के अभियान चलौला के कारण देशोन्मुख भेल टिप्पणी कयने छलखिन। नेपाली कांग्रेसक प्रवक्ता दिलेन्द्र प्रसाद बड्डू एकीकृत नेकपा माओवादी अनेकतावादी शैली अपनाकर सत्ता कब्जा कर चाहि रहल आरोप लगौने छलखिन। आइ डडेलधुरा में कार्यकर्ता भेटघाटक क्रम में वो लोकतंत्र के संस्थागत विकास कर गणतंत्र के स्थायित्व प्रदान कर नेपाली कांग्रेस लगायत विपक्षी दल सब घोषणा कयने आंदोलन के संयुक्त रूप में अगाडि बढ़ पड़बाक बतौने छलखिन। संगे वो निकट भविष्य में संविधान सभा के निर्वाचन हो सकत बतबैत कार्यकर्ता सबके एकजुट भऽ संगठन निर्माण में लागत समेत निर्देशन देने छलखिन। जनतांत्रिक मधेश मुक्ति टाइगर्स जनतांत्रिक केन्द्रीय समिति के विस्तारित बैसार आइ विभिन्न निर्णय सब केलक अछि। महोत्तरी जिलाक मठियानी में बैसल बैसार से 2065 साल में भूमिगत जीवन त्याग कर सरकार संग वार्ता शुरू कयला बादो सरकार एखन धरि लचकदार बन नहि सकल निष्कर्ष समिति निकालने अछि। संगे बैसार से सरकार प्रति असंतुष्ट बनैत आब एहि के लेल आंदोलन समेत शुरू करऽ के निर्णय कयल गेल अछि। केन्द्रीय समिति के विस्तारित बैसार से निर्णय सब बारे पत्रकार सम्मेलन कऽ कऽ जानकारी दैत टाइगर्स के अध्यक्ष रामलोचन ठाकुर स्वामीजी पहिल चरण में युवा एवं कृषि के संपूर्ण समस्या के निदान कर जनतांत्रिक टाइगर्स के पहल अभियान जय जवान जय किसान के रूप में आंदोलन शुरू कयल जाय जानकारी देने छलखिन। वो आंदोलन के शुरुआत ज्ञापन पत्र दऽ कऽ ओहि के बाद चरणबद्ध आंदोलन करऽ के जानकारी देने छलखिन। पत्रकार सम्मेलन में ठाकुर अपन पार्टी में 47 सदस्य केंद्रीय समिति, 12 गोटी सक्रिय समिति आ 3 गोटी कोर समिति रहत बतौने छलखिन। पूर्व ऊर्जा राज्य मंत्री सूर्यमांग दोङ पहिचान सहित के संहिता से मात्र देश में आमूल परिवर्तन हैत बतौने छलखिन। एकीकृत नेकपामाओवादी सूर्यसुख गाविस दोसर अधिवेशन के आई संबोधन करैत वो विकास के मूल धार से आधा से बेसी जनता एखनो आबंध नहीं सकल बतौने छलखिन। संहिता में सब धर्म जाति वर्ग लिंग के प्रतिनिधित्व हैत बतबैत वो अपन पार्टी संघीय विहीन संविधान कोनो भी हालत में स्वीकार नहीं कर दावी केने छलखिन। वो पहिचान सहित के संहिता आ संहिता सहित के संविधान जारी होवा अस्वस्थ रह कार्यकर्ता सबके आग्रह केने छलखिन। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा आबा सभा में बम राखबला व्यक्ति के नाम में आज जिला प्रहरी कार्यालय में मुद्दा दर्ता कयल गेल अछि। कार्यक्रम में सभा स्थल सुनकुड़ा उच्च माध्यमिक विद्यालय में बम राखबला व्यक्ति के नाम में हाथ हथियार खर खर्जना संबंधी मुद्दा दर्ता कयल गेल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। स्कूल में बम रखने भामचुर गांव में घर रहल प्रेम बहादुर बोहरा वह गामा गाविस के कर्ण बहादुर धामंग आ जीप चालक सुरेश पजियार के नाम में जाहिर देल गेल अछि। बम राखबला दुनू गोटे के सहित चालक के काल्हि पुलिस नियंत्रण में लऽ कऽ जिला सदरमुकाम चैनपुर में लौने छलखिन। प्रेम बोहरा पूर्व माओवादी छापामार रहल स्थित कर्ण धामी पूर्व भमचोर गाविस नेपाली कांग्रेस के गाविस अध्यक्ष रहल छैक। सिरहाक बड़हरा माल गाविस के वार्ड नंबर 8 आ 9 में रहल टोल सब में आए जुआ ताश तथा मदिरा निषेधित क्षेत्र घोषणा कयल गेल अछि। जिला तथा गांव स्तरक बुद्धिजीवी विभिन्न दल में आबद्ध नेता तथा कार्यकर्ता स्थानीय युवा लगायत सब साहन के आइ बैसल जमघट सँ पछिलका चरण में विविध कारण सँ सिरहा जिला में आपराधिक घटना सब भऽ रहल जाहि में जुआ ताश तथा मदिराजन्य पदार्थ मुख्य भूमिका निर्वाह कर रहल ठहर करैत अपन गांव अपने बचाव के मूल उद्देश्य के संग दुनू वार्ड में आइ सँ कोनो भी हालत में एहन गतिविधि संचालन नहि करऽ आ यदि कयल गेल तऽ कड़ा कार्रवाई कयल जायत निर्णय कयल गेल अछि। आइ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई राजीनामा दऽ रहल चर्चा हल्ला मात्र सिद्ध भेल अछि। प्रधानमंत्री भट्टराई द्वारा राष्ट्र के नाम में संबोधन करऽ के खबर सार्वजनिक भेलाक बाद आइ हुनकर राजीनामा के अटकल लगाओल गेल जा रहल छैक। एहि बीच आइ साँझ राष्ट्र के नाम में संबोधन करैत प्रधानमंत्री भट्टराई राजनीतिक सहमति के सरकार के आवश्यक मार्ग प्रशस्त करऽ के प्रतिबद्धता व्यक्त केने छलखिन। सहमति के लेल कोनो प्रकारक त्याग करबा लेल वर्तमान सरकार तैयार रहल भट्टराई उल्लेख केने छलखिन। सहमति के दबाव स्वरूप पहिले घोषणा कयल गेल समयावधि फिर्ता कयल गेल भट्टराई बतौने छलखिन। वैशाख महीना में चुनाव करबा लेल सरकार प्रतिबद्ध रहल भट्टराई उल्लेख केने छलखिन। वर्ष में 2 दिन बड़ महत्वपूर्ण मानल गेल अक्षय नवमी अक्षय तृतीया। आइ अगहन शुक्ल नवमी अर्थात अक्षय नवमी रहल अछि। धर्मग्रंथ अनुसार अक्षय नवमी का आयोजन कयल गेल पुण्य के क्षय अर्थात नाश नहि होइत छैक। तैं आजुक दिन अनेक अनुष्ठान अर्थात पवित्र नदी पोखरि में स्नान करऽ के संगे दान पुण्य के सेहो काज कयल जाइत छैक। आजुक दिन धात्री के गाछक छाया में भोजन क खेला पर पुण्य के लाभ होइत छैक। एखनो गाम घर में धात्री के गाछ लग भोजन बनबैत आ भोजन करैत दृश्य देखल जा सकैत अछि। मिथिलांचल में अक्षय नवमी के बहुत महत्वपूर्ण दिन के रूप में लेल जाइत छैक। नेपाल विद्युत प्राधिकरण के कर्मचारी संघ संगठन सब थर्मल प्लांट के खरीद करबाक प्रक्रिया तत्काल बंद कर आग्रह केलक अछि। काठमांडू में पत्रकार सम्मेलन क प्राधिकरण के कर्मचारी संघ संगठन सब थर्मल प्लांट बहुत महंग हेबाक आ प्राधिकरण के पैघ आर्थिक भार पड़त कहैत तत्काल ई प्रक्रिया बंद करऽ के मांग केलक अछि। सरकार ठंडा में लोड शेडिंग कम करऽ के लेल कहैत थर्मल प्लांट लाबऽ के निर्णय केने छल। सरकारी निर्णय अनुसार विद्युत प्राधिकरण थर्मल प्लांट के खरीद करऽ के प्रक्रिया आगू बढ़ौलक अछि। थर्मल प्लांट मार्फत लाओल गेल विद्युत के 1 यूनिट 30 रुपया पड़ैत अछि। कर्मचारी सब थर्मल प्लांट लाबऽ के सट्टा सरकार के स्वामित्व में पैघ जलाशय आयोजना बराबर सुझाव देलक अछि। कर्मचारी संगठन अंतर्देशीय प्रसारण लाइन में छूट देबा आ चूहावा टोका में सेहो जोर देलक अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल आगामी वैशाख महीना में संविधान सभा के निर्वाचन होबा नहि सकत बतौने छलखिन। पार्टी स्कूल विभाग आइ काल्हि उच्च तह के नियमित पार्टी के कक्षा में आए पार्टी केंद्रीय कार्यालय बल्खू में शुभारंभ करैत सरकार एकतरफी रूप में हचुआ के भर में घोषणा कयल गेल निर्वाचन होबा नहि सकत बतौने छलखिन। निर्वाचन के लेल संवैधानिक आ कानूनी प्रावधान कायम रहल अवस्था में निर्वाचन होबा नहि सकत हुनक दावी छलनि। उच्च तह के पार्टी कक्षा में सब अंचल उपत्यका विशेष कमिटी आ प्रवास क 32 गोटे के सहभागिता रहल छल। 10 दिन धरि संचालन होबय वाला कक्षा में पार्टी अवलंबन केने वैचारिक सैद्धांतिक तथा राजनीतिक धारणा बारे जानकारी देल जाइत एमाले जनौलक अछि। कार्यक्रम में स्कूल विभागक प्रमुख बेदूराम भूषाल पार्टी के वैचारिक सैद्धांतिक एवं राजनीतिक दृष्टि सँ मजबूत बनाबऽ पाठ्यक्रम तैयार कऽ कक्षा संचालन शुरू कयल गेल जानकारी देने छलखिन। विभिन्न 18 सूत्रीय मांग रखैत आंदोलन में उतरल स्वास्थ्यकर्मी संगठन सब आइ धनुषा सहित देशभर के जिला जन स्वास्थ्य कार्यालय में तालाबंदी केलक अछि। स्वास्थ्यकर्मी संगठन सबक तालाबंदी के कारणे जिला जन स्वास्थ्य कार्यालय के प्रशासनिक काज सहित जिला भर के स्वास्थ्य चौकी एवं उप स्वास्थ्य चौकी सब काम काज प्रभावित भेल अछि। स्वास्थ्यकर्मी संगठन से आबद्ध कर्मचारी सब कार्यालय में तालाबंदी कऽ के धरना पर बैसल अछि। विगत 27 गते विभाग द्वारा करीब 500 कर्मचारी के कयल गेल बदली के विरोध में 6 स्वास्थ्यकर्मी संगठन संयुक्त रूप से आंदोलन में उतरल अछि। अनियमित तरीका से कर्मचारी बदली कयल गेल कहैत बदली रद्द कर सेवा विभाग के महानिदेशक के राजीनामा सहित 18 सूत्रीय मांग रखैत अखिल नेपाल प्राविधिक स्वास्थ्यकर्मी संगठन, नेपाल स्वास्थ्यकर्मी संघ, नेपाल स्वास्थ्यकर्मी यूनियन, राष्ट्रीय स्वास्थ्यकर्मी संघ, नेपाल स्वास्थ्यकर्मी फोरम संयुक्त रूप में आंदोलन में। माओवादी सहमति के राजनीति भंग करने आरोप विपक्षी दल सब लगा रहल समय में सरकारक मंत्री एवं एकीकृत नेकपा माओवादी के नेता पुष्प बहादुर बोगटी कांग्रेस आ एमाले संग सहमति के कोनो एजेंडा अछि त लाबा के चेतावनी देने छलखिन। सरकार आ माओवादी बेर बेर सहमति के एजेंडा सहित लाबा आग्रह कयलाक बाद विपक्षी दल सब विरोध में बाट मात्र पकड़ने आरोप लगौने छलखिन। स्थानीय संचारकर्मी सब संग बातचीत करैत मंत्री बोगटी सरकार संविधान सभा के समय बढ़ौने रहते सरकार आ माओवादी के चाहला पर मात्र निर्वाचन नहि हैत कहैत सब दल के सहमति में आबक लेल बाध्य होबय पड़त बतौने छलखिन। एम्हर नेपाली कांग्रेस नेता अर्जुन नरसिंह केसी एकीकृत नेकपा माओवादी सहमति के पक्ष में नहि रहलाक कारणे प्रतिपक्षी दल सबके बात नहि सुनि एक पक्षीय निर्णय करे आरोप लगौने छलखिन। माओवादी सत्ता लम्बियाबाक लेल बजेट आ निर्वाचन के घोषणा केलाक कारणे आंदोलन मात्र विकल्प रहल नेता केसी के दावी छलनि। पुलिसक विशेष ऑपरेशन कार्यक्रम से 2 महीना एम्हर रामेछाप के विभिन्न बाजार केन्द्र तथा गांव से 19टा मोटरसाइकिल पकड़ाउ पड़ल अछि। जिला प्रहरी कार्यालय रामेछाप पत्रकार सम्मेलन कऽ फुलासी, गेलू, पोखरी, रामेछाप, दोरम्भा गाविस में केने ऑपरेशन में 19टा चोरी के संचालन में रहल मोटरसाइकिल पकड़ाउ केने जानकारी देलक अछि। जिला प्रहरी कार्यालय रामेछाप के प्रहरी नायब उपरीक्षक गोपाल चंद्र भट्टराई के अनुसार चोरी के मोटरसाइकिल प्रयोग भऽ रहल जानकारी के आधार में ग्रामीण क्षेत्र फुलासी आ गेलू में मोटरसाइकिल बरामद भेल अछि। पुलिस ऑपरेशन केने जानकारी पौलाक बाद गिरोह सब कानला, खोलसा आ जंगल में नुका कर रखने अवस्था में पुलिस मोटरसाइकिल बरामद केने गलत आ अनाधिकृत नंबर प्लेट प्रयोग कयल गेल मोटरसाइकिल इंजन आ 36 नंबर के आधार में पकड़ाउ कयल गेल पुलिस जनौलक अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। गाजा में पछिलका एक सप्ताह से चलि रहल संघर्ष रोकैत इजरायल आ पैलेस्टाइन युद्ध विराम के लेल तैयार भेल अछि। दुनू देश युद्ध विराम के लेल सहमत भेलाक बाद एखन युद्ध रोकल गेल खबर प्राप्त भेल अछि। एक सप्ताह धरि चलल युद्ध के कारण करीब 160 गोटे के मृत्यु भेल अछि त इजिप्ट के प्रयास में युद्ध विराम घोषणा भेल अछि। आब तापक्रम एखन सनपुरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। बजट स्वीकृति कऽ राष्ट्रपति देश के दुर्घटना से बचौने समाजवादी पार्टी के अध्यक्ष भंडारी के कहब। अशोक राय के नेतृत्व में संघीय समाजवादी पार्टी नेपालक घोषणा। माओवादी अनियमिततावादी शैली अपनाकर सत्ता कब्जा करब में लागल कांग्रेसक प्रवक्ता बट्टू के कहब। जनतांत्रिक मधेश मुक्ति टाइगर्स के केंद्रीय समिति के बैसार आइ विभिन्न निर्णय सब कयलक। प्रधानमंत्री भट्टराई के राजीनामा हल्ला मात्र सहमति के लेल कोनो भी त्याग करब तैयार हल प्रधानमंत्री भट्टराई कहब। मिथिलांचल में आइ अक्षय नवमी हर्षोल्लास के संग मनाओल गेल। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरिक लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि, मन मात्र अपन बात अहीं सँ सुनू, जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि, मन मात्र अपन बात। गर्व, जानकी एफएम 106 मेगा।